केना है पार्टनर? ठीके हो, कह, बैठ और सब सुना, केना की की सब? सुनबियो, बोलबम जायके साउन चलि एलै। साउन तऽ चलि एलै, बोलबम तऽ जाय पड़तै। तऽ बोलबम नहि जेबही? बोलबम तऽ जेबै, मगर पैसे कौड़ी नहि है। अच्छा, पैसाके तऽ सही बात, व्यवस्था तऽ करऽ पड़तै। चल ले, चल। चल भैया। चल भैया, कहै छी, चल तऽ। चल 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 ना चरा। हँसी छोड़बै ओकेटा उपाय है पैसाके लागि। ठुनके के बकरी छीन लेबे? चल, छीन, छीन। आ छीन के चल, चल चल, छीने छी। अलग सब हवा हवा बकरी छीना, अलग सब हवा हवा बकरी छीना। देख त हमर बकरी कते नीक छल गो, से जाइ छै चरबै ले, आबि हो आर आबै छलै चरबै ले हमर बकरी आरके। चल ना बकरी। बूढ़ पुरान कहे बियाह करि कऽ बड़ सुख मिले। एहिसँ हमरा केहन मौगी जरे बियाह करा देने, नटिन जरे काम करिते करिते माथा दुखाय। हो भगवान। हेलो, हाँ माय, गोर लगै छियौ। बड़ बढ़िया, तू केना छै? हम अभी ते खेलियौ मेजमनमे, अभी ते खा लेतै। गहूम आर है सुखबै है, रौद छलै उगल, पानि पड़ै छलै 4-5 दिनसँ, गहूम आर है मसुआ गेल, तऽ कहलियै सुखा कऽ राखि दियौ गो कोठीमे। हँ गे माय, तू जे जे सिखबै छी ने, सएह सएह करै छियै। तोहर मन कथी बुझा हौ? फ्रूटी है, तोरे बेटी छियै हम काम करि लेबै अपना से। एगो छिछियल है, हठोगरी छिछियाइते रहे है वएह घुनटे, एकोटा ने काम करतौ। जहाँ अंगना में काम आर हेबो कि छिछियाला भागि जेतौ। हाँ, मेजमान करे हो, पैसा पठा दिहे, जेबै मेला देख। वएह कहने छलियौ ने ओहि दिन? हाँ, ततै जेबै। ले न तऽ बढ़िआँ से रहिहे। भैया हो, भैया। राख तऽ my phone कनी, ई बच्चर वाला के आवाज सुनाइयो। हम नहि जेबै, हमर मौगी जे देखते नहि तऽ हमरा इएह बढ़नी छीन कऽ मारतै। नहि जेबै हम। कला हला करै छलियै यै? भैया से काम छलै। ये कहाँ बजै छियै? कोन काम है भैया से? मुँह में लारू है। काम है का कि नहीं? तो उ काम हमरा नहीं कह सकै छी, कोन काम है से। भैया से काम है का, भैया के कहबे। आ ई के है ये झोटैला? ये हमर साथी है, देखिए। जेने अपना गुंडा मवाली छै तेने साथियो रखने छियै। गुंडा मवाली कहाँ है? बहुते निक साथी, बहुते साथ है हमरा। हाँ, बहुते निक साथी रहते केना ने, गजपिया भंगपिया के गजपिया सने साथ रहते ने। नहीं नहीं नहीं, बहुते निक साथी हमरा, बड़ हरेक दुख सुख में साथ दे का। तऽ एलियै कैला? भैया ला काम है का यार से। कोन काम? कतऽ है भैया से कहू ना। ए, एहन कोन काम है से हमरा नहीं कहबै, भैया के कहबै। ये है भैया, ये कले सुनै छै, बोलबै है। कथी भेलै? हमरा कैला पूछै छियै कथी भेलै? भाई के पुछियो ने कथी भेल से। कथी भेल भाई रो? साउन आयल है का, बोलबम जेबे तऽ पैसा चाहिए हमरा 1-2 हजार। 1-2 हजार रुपया चाहिए? हाँ। हर दुख सुख में साथ दे झोटैला तऽ नहीं देलक पैसा? नहीं है एकरो ला नहीं, ताहि दुआरे भैया ला कहलियै का जे पैसा मांगे ला। रुक भाई, रुक। पैसा देबै एकरा कथी? रुक भाई रुक, पैसा देबै? भाभिये जरे मांग, हमरा जरे नहीं मांग। जाओ तू काम देबह करू कि गो। नहीं? पैसा देबह कि नहीं? हमर बात नहीं देतै, काम करू गो, जाओ अथी टॉयलेट साफ करू। नंगटी चल, नहीं चाहिए पैसा तो चल, बड़ नंगटी उधर हो जाए। एकर मन पैसा मांग देब तऽ पैसा देब। जुआन भऽ गेल है, कमाइ है, कोरही फुटि गेल, बजर खसि पड़ल। ई बजर वाला केना कहे पैसा दऽ दै ले? माइयो लए छलियै फोन केने, कहलकै पैसा लै लए आबऽ, जेबै मेला देखै। कोन फुटेशन कहऽ जाइ छै यै? कथी भेल? अतऽ। अब कैला हल्ला करो भगवान? कैला हल्ला करे है? कहली चलू बाजार हमरा जने। हम बाजार के ले जाओ, टॉयलेट अभी बाकी है साफ करेंगे, नहीं जेबै हम अभी। बाजार से एबै नहि तब ओ साफ भऽ जेतै। आ खुट्टा जकाँ ऊपर मे नहि रहू, नीचा आउ। हमरा से ऊपर होय के कोशिश नहि करू, कहि दै छी। कथी कहै छियै तऽ हमरा? बाजार चलू ना, पैसा छोड़बे के माय पठबे है। अहाँ से गिरते जाओ, हम साफ करे ला बाकी है। जेबही कि नहीं जेबही से पहले कह दे तू जेबही। चलू चलू। चल नहीं जेते कहाँ। या है अपन खांसी भैया के बेच दै छी, बेच दै छी। चल चल पकड़ पकड़ तो वो गोला पकड़ तो चल चल। केहन गाम में चलि एली जे एको गो खसी पाठी नहि भेटल। हौ खांसी लेब हा हल्ला करे से खांसी लाब खांसी या हमर खांसी ले। तऽ हौ तऽ हम कैला बौआइ छी खसिए लेला तऽ बौआइ छी। ले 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 ई खांसी ले। खसी के दाम कते रखने छ? 20,000 एक खांसी के दाम। कनि देख द। देख हाँ उठा उठा के देखवा के कथी के ले भगत ओकरा। लेकिन 20,000 के तऽ नहि बुझाइए खसी। तऽ कहबह ने तूहू लगेबह ने, हम अपन सामान के तऽ लगौलियै ग 20,000, आब तूहू कहबह ने कते लगबऽ पड़तै से। नहीं एक बाजी और तू कह। आब हम नहीं बेसी कहबह, लास्ट 15,000 हले, ओहिसँ बेसी हम नीचा कम नहीं हबऽ। 15,000 कहै छ, ल 12,000 भेल दादा। ये 12-15 छोड़ू, सीधा केकरो बात नहीं रहते, 13,000 में फिक्स भऽ गेल लिअ। लिए ठीक कहल के हमर पार्टनर 13 में फाइनल कर देलियै, ला ल जा 13,000 में खसी लाब रुपया। एगो काम कर, 1,000 रुपया एखन हम दै छियह और पैसा तोरा अकाउंट नंबर में हम पठा देबो तऽ नहीं होता। ल 1,000 रुपया पकड़ाई। ठीक है ले, बाकी रुपया 12,000 हमरा ई सेवा में भेज दिह। ल नंबर बोला। 98 247 22 808 ई नंबर हमर ई सेवा के भेल, अखन तऽ भेज दे हमरा ई सेवा में। हम अखनते तोरा पठा दै छियह, तू चिंता नहीं ने कर। ल जल्दी भेज। ल हम पठा दै छियह। हाँ चलि आयल, इएह के तऽ हम पेड़ा तकै छलियै, चलि आयल ई सेवा में। लाबह ओ खसी लाबह। ला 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 तू अपन खसी। चलू पार्टनर चलू चलू। खसी लेकिन बड निमन हाथ लागल, हमरा बुझाइए एहिमे 5-7 हजार रुपया फायदा होतै। चल चल ना चल। कथी भेल यै? काट गिर गेलै, खलिया टांगे छै, नहि देखै छियै? मम्मी पैसा नहि पठा देलक? अहाँके सोझा में जे हम पैसा छोड़लियै ग से अहाँके आँखि में आलू के चश्मा लागल छल। ए भगवान, ओहि दिन पैसा छोड़ा के लाबि लेलियै ने, एगो चप्पल कीन दियौ ने हमरा। जे के अहाँके चप्पल कीन देबै 100-200 में से हमरा मेकअप के सामान भऽ देतै, फाउंडेशन। लिअ चलू, अहींके बात रहतै। हमर बात नहि रहतै तऽ अहाँके बात हुअ देब। चलू चलू पाछू भऽ कऽ चलू। ले चल चल। आहिरो बा, एहि खसी के चक्कर में 5-7 हजार हैत ने, आ 5-7 हजार के हमर साइकिले छूटि गेल। एकरा अही जे हम बान्हि दियै ताबे, आ जाकऽ पहिले साइकिल लाबि लै छी। चल चल ना चल ना। चल। ये अपने खोसी जका खोसी है। चल ना। हमहूँ देखै छियै तऽ ओहने लगे। आउ, रुक त आता बता। कथी भेल? ई खोसी कतऽ से लेल हग? खसी? हाँ खसी हम किन लिए कि कतऽ से लेलिए? कतऽ किन हग? कोन गाम में? इएह गाम में? हाँ नरहैये गाम में किन लिए। तऽ हमर खसी हे हो। कि चोरबा बुझाइ छी? ई खसी हमर है, चोरे ई जकाँ रसियो लगै। हमरे है। ए पहले हमर बात बुझब तब ने। अहाँ ई दिन में कहूँ लोग चोरी करे है? ई खसी अहाँ लऽ लिए तऽ लऽ लिए कतऽ से? ई हमर खसी है। सुन लो पहले, ई खसी हम नरहैया गांव में किन लिए। तऽ ई हमर खसी है तऽ अहाँ केकरा से किन लिए ग? खसी केकरा से किन लके? जे बेच लगे तेकरा से किन लिए। चुपचाप लाउ रसी। ई तऽ हमर खसी है, तऽ तू कहै छह किन लिए गे, कतऽ से किनलह तू? ई हमर खसी है। ई खसी लऽ लिए ग तऽ लऽ लिए ग कतऽ से अहाँ यै? हे एते कस के अहाँ बात नहीं करू, कह दै छी ई खसी हम किन लिए। आ जोर से बजबै तऽ हमरा कथी कर लेबै? ई हमर खसी है, छोड़ू तऽ रसी। मंगनी लेने छी हम। चुरकी नहि चलायब हम। हाँ ये ई बात निमन नहीं होइए से बुझि जाओ अहाँ। कथी कर लेबै? कथी कर लेबै? देखी तऽ बजर वाला एहि जो खसी पकड़ू तऽ अहाँ कथी मन बुझाउ तोरा? कथी हे, मन बुझाइ? कनी बात हाँ, बुझू ना। छोड़ि दियौ छोड़ि दियौ, खसी भेट गेलै। कथी छोड़ दियौ ना? बात पहले सुनबै तब ना। बजर वाला नहीं तन कथी बात सुनबै? हाँ, कथी? छोड़ दियौ ना, झोटा खसी उखाड़ भेट दियौ, गेलै। उखाड़ दियौ, देखी झोटा। तऽ? उखाड़ लिअ, छोड़ झोटा। दियौ, खसी चलो, भेट छोड़ देतै से ई बढ़िया हमर बात खसी नहि होइए। चोरा लेलक, हम कहि दै छी ई निमन बात नहि होइया। कथी निमन बात नहीं होइया? देखी कथी तऽ, निमन बात देखी नहीं तऽ। होइया? आँय, लाते मुने मुँह के खाने ये से ओए मार देबै पतर वाला के हमर खसी खसी चोरा लेलक। पतर वाला तोर हम कथी रे, कथी है हमरा बचबै छै उ के हो? आय अहाँ छोड़ि दियौ, खसी भेट गेलै, छोड़ि दियौ, नहि मारियौ। खसी भेट गेलै, चोरा लेतै तब कते खसी भेट गेलै। हम जे ई खसी जे किनलियै जे झोटैला जे छल आ झुलपी वाला, से हमरा 12-13 हजार रुपया लऽ कऽ तब खसी देने है आ तब हम मारै छियै बात नहि सुनि कऽ। झोटैला छलै आरो एगो दाढ़ी वाला झुलपी वाला। केकरा से किनलियै ग? हाँ। आरो दादा रे दादा, हो अपन बाहो भुनटे चलेगा, अपन भुनटे। रे कोर फुटा केहन भाई हो, चोरबा बंगलबा, नहीं देलही पैसा त खसी बेच लेलकौ, कहियो घर घराड़ी बेच लेतौ, घर में सोना और धैलौ से बेच लेतौ, घर से निकालना त तोरा घर से निकाल देबो। हमरो गारि सुना देलकै ई भुनटे। हम जाइ छियै, हम एकरा दुनू के नहि छोड़बै, थाना जाइ छियै, देखा तब केहन मारि मारलक। सुनू ना, थाना उना नहीं जाओ, कथी करबै, अनजान में पिटा गेलै। हमर मन तऽ अहाँ चोरा कऽ लऽ जाइ छियै खसी, गलती भऽ गेलै, घर चलि जाउ। कथी करू, थाना जे चलि जेतै तऽ बड़का टेंशन भऽ जेतै। एकरा सब पूछै छै यै, बताउ तऽ। कथी कहै छियै? देखो ने, ई थाना जाइ है। थाना नहि जाय दियौ एकरा, थाना फौजदारी वाला बात ठीक नहि हेतै, बल्कि एकरा खसिए दऽ दै छियै। हम केना कऽ खसी दऽ दू? तऽ कहै छलै ओ किनने छै, तऽ कथी करबै? बोलैयौ ने तऽ। हौ, ओते आबऽ तऽ चिकबा। नहीं सुनल क्या नहीं ये खांसी वाला? आबऽ ने जल्दी। ओ टांग हाथ टूटि गेलो, सतबे एतबे चलै छ। बेसी मारलक? से तू नहि देखलह जे कहै छ हमरा? अच्छा, जे भेलै से भेलै, खसी लऽ ल तू अपन। खसी लऽ ल, चलि जा। जा। कनी है तोहर घर? कतऽ है घर? सहरसा मे घर है। तऽ जा ना। हमर हड्डी टूटि गेल, हड्डी तोड़ि देलक। हौ बा, आब बचि गेलौ। आब जे घर जेबै ने तब देखे तोहर भाई के हम कथी करै छियौ, आइ लगा तोरो दशा करबो, चल। हड्डी तोड़ि देलक। हौ बा, चल ना, चल ना तू। 5-7 हजार कमायब ने, हड्डी तोड़ि देलक। चल। हाँ।